कमाते हैं तो खाते हैं, अपने से घर चलाते हैं। आ सैया मेरा टुनकी वाला सूत के जिंदगी बिताता है। कमाते हैं तो खाते हैं, अपने से घर चलाते हैं। टुनकी वाला सरधुआ हमर घर वाला जे हा, खाली भरि दिन भरि राति सुतल रहैया। आ मौगी भऽ कऽ हम काज पर जाइ छियै, कमा कऽ लबै छी तऽ घर चलबै छी। आ ओकरा कनिको चिन्ता फिकिर नहि, कनिको चिन्ता फिकिर नहि कि हँ घरवाली भऽ कऽ हमर काज पर जाइ, हमर दबावके साथे काम काज करैत होतै, केना रहैत होतै, नहि रहैत होतै, तऽ एहि सबके कनिको चिन्ता फिकिर नहि। आब हम की करू? नहि जे कमैते खटैते ओ तऽ अपनेसँ कमा खटा कऽ तऽ जिन्दगी बिताबऽ पड़त। ओकरा भरोसे जे रहब तऽ भूखले मरि जायब, भूखले मरि जायब। भूखले मरऽसँ बढ़िआँ अहाँ तऽ अपनेसँ कमाउ आ आरामसँ खाउ। ए यार ले दी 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 चलबा दी दे ये ले ले अब दहा आगे देखाबा, आगे देखाबा, देखाबा। रोक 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 रोक, हे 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 या ले। अरे तोरी के अठा अठा, तू दी, तू दी। बासा हमर छौ। हाँ हाँ, हमर एक्का छै। अरे जो दूगो बासा, दूगो बासा। आ, तोरी के दूगो बासा क्या ले, दूगो एक्का ले तो। आ हे ले ले ले, दहक दहक, देखिया देखिया, देख देख दियो। देखा भाई एगो पता। एकटा बचल हो कन, हे या ले। 8 9 गुलमा। गुलमा कोनो तू नहीं आउटे छौ। फोकस। तू दी, तू दी चुलवा। दी दी दी। नसीब देखा नसीब। या ले। आहे रे बाप, अरे चुनालाल, तोर नसीब तऽ पूरा पूरी टांग उठा देलकौ। नसीब हमर कोना ने तेज रहते। आइ देख, हमर बहू एकदम लेबर में जाए खटै ले, आ हम अतऽ बैस कऽ ताश खेलै छियै आ ठाठ माठ से जाइ छै घर पर आ भरि थारी खेललहुँ आ सोझे फोफिया के पड़ि रहलहुँ। ए तऽ तोहर बहू से हमर बहू कोनो कम है रे? आँय, कम है? कथी है? ये एक बेर जे अभी कहि दिया जे 4 कप जे चाय बना के ला, तुरंत से बना के आनि दे। हे रे चलबा, केहन बात बाजै रे? कहलियो हाँ। यहाँ भग पर एगो चाय मंगवाइए ले, मंगवाइए ले। अच्छा अच्छा काका। हाँ। बड़ तोरा कनिया मानदान करे हा ना, मतलब काकी मानदान करे हा तो कहा तक 3 कप चाय बना के देता। ओ यानी देखै तोरा छियै। यकीन नहि बुझाइ। नहि, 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 नहि। अखने देखियो ऑर्डर दऽ रहलियै हँ। हाँ। ये सुनै छियै? की भेल? जा, हम कहलियै किचन में छियै, घर में होशियार छियै। ऐं, कहलहुँ की दे 3 कप चाय बना दियौ बढ़िया जकाँ। हाँ। टट्टी बात है। स्पेशल। भरि दिना सब भरि गांव के छोरा मनसा के बोला लैया अपना घर दुआर में आ भरि दिना ताश ताश खेलैत रहिया कम करिया, आ तब हिनका चाय बना दै छै। तेहन का बना के देबऽ जे धिपले लोल के हम दागि नहि देलियै तऽ फेर हमरे नाम ललमुनिया। देखो पीस पीस ना रे, जल्दी पीस ना। की कहलका काका हो? एहि बेर तऽ हम जीत जेबौ, एकदम बोल बात बात है। की कहलका काका? ऐं? काकी की कहलका? चाय आबै है लके? रे कहलियै उ बनबैत होतै, बुझला कि जे घड़ी नहि ले से घड़ी। चलिए। देखै छै, देखै छियै इहो बात। लिअ, पी लिअ चाय। अरे बाप रे बाप। ये ये बेला छियै। ई तू की कहली गे? ई की कह देली तू? ठीक कलियो। से के तू झड़का देली चाय फेंका मुंह पर। गरम गरम खाय ला दे। चाय दे। कथी तोहरा नौकर नौकर बना के रख देलहन की? ये रे बाबा, अथी बड़ा काम करै छै। किया दे पर चाय फेंकला? किया फेंकला तू? अरे बाप रे बाप। ए, काका काकी तऽ गुदानबे ने तोरा करे ह। चुप ने, अहाँ कोन भल छी? घरवाली काम करैया, अहाँ भरि दिना जे छै से दोसर के दूरा दरवाजा पर आबि कऽ घर दुआर में आबि कऽ ताश ताश खेलै छी। अहाँ तऽ महा कोढ़िया छी। बुझा। आँय? हँ, सिखा दा, सिखा दा। ठीके छौ है। हमरा देख के तू अरे होटल हमर छका, ऐं? हमर कनिया काम करे है तऽ अहाँ के में की तऽ जाइए? बौआ मौगी के कमा खेनहार एहने ने मरद रहै छै, गाल फूटै छै। हाँ, जे मरद कमाइ छै तऽ मर्दानी रहै छै। ए! मौगी के कमाइ खाय वाला कमाइ जाय है कमाइ ले। लाज हेबे नहि करै छै। हम जाय वाला छै कमाइ वाला। नहि। अरे मौगी कमाइते है, हम बैठ के खेबे करै लोक छै, नीक तऽ हमरा की जरूरी है काम करै छै? दाय गे दाय, ई किया आय ई सबटा बर्तन बासन बाहर ने पसारल है किया? आ ई मर्दवा कतऽ है? बुझ, सबटा खाना पीना खा पी के बर्तन के ओंघरा देलकै ओनाहिते। भोरे हम बना कऽ गेली एक टोकना भात आ एक कुकर दालि, से सब भरि दिनमे सठा देलकै। नहि, हम जे काम काज करै छी से हम खैबे नहि केली, आ एकरा घरमे सुतल सुतल एते भूख लगे कि सब टोकना के भाते सठा देलकै, भाते सठा देलकै। गेलै कतऽ? ओंघरेलकै जे बर्तन के, गेलै ही कतऽ? ए, कतऽ छियै? कतऽ गेलियै? देखो, ई तो कतौ नहीं है। घर में होते आराम से महाराजा जी का सुतल, ओकरा कोन मतलब है? ओकरा कोन मतलब है काम का से? महाराजा जी का सुतल होते घर में टांग पसार का, टांग पर टांग धकने चीर देले त फेर कथी ला? ये कतऽ छी? बुझक, ई ना घर में है, ना बाहर में है, ना ओतऽ है। आखिर ई मर्दवा गेलै त गेलै कतऽ? घर में बैठल बैठल फुटानी झाड़े, एम्हर से उम्हर भरि दिन घूमा पर रहे है। ओ, बुझि गेलियै, बुझि गेलियै, मर्दबा कतऽ मरैत आ जरैत होतै, की करैत होतै। ई जरूर ओहि ढोरबा बुढ़बा के दरवाजा पर खेलैत होत तास तास। अखन तऽ इएह चप्पल से मारिते मारिते नहि हम गाल के लाल कऽ देलियै तऽ हमरो नाम नहि चौरा पट्टी वाली। आब जे कर फुट्टा कहीं के नहीं तो। पीस पीस। ले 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 ले। कत्ते लेबै? ले ले। अरे मारो, कत्ते अरे लेबै? मारो। आर दियौ। अरे बा कहीं के हमरा देख के हंसै छले रे, हमरा देख के तू हंसै छले। आइ लगे ना बहुत से मार तोरा लगे ना। अरे एहन कोनो अहाँके बात घर नहीं। वाला के कोनो काम काज नहि रहैया? भरि दिना जे भेजै छियै तऽ जे जो ओकरा दूर बाजा पर अहाँ जे ताश ताश खेलैत रहौ। है, अहाँ और जलल पर नीमक छिड़कै छी। भौजी दिया। अहाँके कथी लगे है? आँय, हम तऽ पागल मौगी छियै कि घर वाला के कहबै तू उतामे बौओगा? आँय, उदाम भऽ के तू बौओ। अहाँके घर वाला आबि कऽ हमरा बुढ़बा चुप के भऽ खाय हमर बात सुनू। सुनू। हिनकर घर वाला बैठल बैठल सबके बिगाड़ देही के, सबके बिगाड़ देही। ओ कहाँ बिगाड़ै छै? आइया हमर घर वाला तऽ नहि जाइया अहाँके दुआरि अंगना में। चुप भऽ, ई कथी बोलै छै? ए, की करियै? ए, घुमा कनिया। सुनब हमर बात। हम भरि दिन रहै छी काज पर, हा ये मर्दवा बेठुल्ला कोन एकरा कोर फुट्टा फेर देख, फेर हाथ नहीं लगा हमरा। कथी? मार न हम सकै भरि छै। भरि दिन काम करब पर आ तू घर में बैठ के टोकना के टोकना भात छठेबे नहीं? आँय, आ हम काम कर से भूखले पेट रहू, हमरा जान नहीं है, हमरा शरीर नहीं है। जे तू हमरा जे ठाई दे मारे लग सुन ले। से तू किया मार जा, दे? जा, जा, जा। हे, हे, अब हम, बेटा नहीं है, हे, हे, भऽ गेलै, भौजी, भौजी, हे, भौजी। चलिए, हम सास से बिनसाया करब, हम सास से बिनसाया करब। कथी अहाँ जे छै से अरे अपना अंगना में जाके जे छै से मारि पीट नहीं छोड़बै जे भऽ गेलै, शांत रह, नहीं नहीं, शांत रह, की बुझैया मगिया? मगिया की बुझैया? शांत रह, शांत रह। और पंचायत पर हाथ नहीं उठबै है। करता है, एक जरा नहीं रहबे हम। भऽ गेलै, भऽ गेलै। ये हमरा बंगो पता है हम। अपना अंगना पागल भऽ गेलै रे। साफ तू पागल भऽ गेलै। मर्दवा हमरा चैन से जियो नहीं देत। हमरा मारबै साफ। नहीं जियो देत। तू का मर्दावा लग। नहीं, हम रहबे, अपने कमा के खाबे तैयो मर्दवा के शासन सहब नहीं, रहबे हम। अखने भैया के फोन करै छियै। केकरा फोन करै छी? भैया के, भैया के फोन कऽ के बजा के हम चल जाइ छियै अपन नैहरा। नहीं रहबै हम घर में। कमा कऽ दै छै तकर भाग बाद जो। इएह हालत है। छोटा छोटा माफ सही के कहै लिए छथिन, सही कहै छथिन। कर दे, ई तऽ कोनो हल्ला और लगै छै अहाँके बिगाड़ि देतै सबके। भाग जो। हेलो, हेलो भैया। हाँ, ठीक छै, हाँ सब। भैया, केना छ तू? हमरा तऽ छोड़ि दा, छोड़ि दा हमरा, मरला छोड़ि देना छ। हाँ, की देलौ से? मारि देत मर्दावा हमरा। मरल हाँ। मारि देत मर्दावा भैया। की देलौ से मरल? ऊपर से कमा कमा के दै छी, हम घर चलाबै छी। हाँ। आ कुछो जे कहै छी तऽ हमरे मारि बैठे है, हमरा जिया नहि जात। हाँ। बड मारि मारल। बचा ले। फेंक देबै ओकरा। भैया, भैया, तू जल्दी आब। बचा जका, बचा। तू जल्दी आब। ठीक छै, हमरा ई मारि मर्दावा रहल छी। जरे नहीं रहै ओ के। सार हाँ के कपार फाड़ि देबै हम तऽ। ओकरा फेंक देबै। जल्दी आब भैया, रखै छी अपन, तू जल्दी आब, नहीं तऽ मर जेब हम। बाप रे। रे बा हंसी में मस्त बजा। भऽ गेलै। जकरा बजेबै तकरा बजा। रे खून के लेहू बात वो तोरा भाई के। कथी खून के देहू? खून के लेहू। हाँ, तोहन नहीं रहबो, तोरा जरे हम नहीं रहबो। रे, हमरा जकर हाथ नहीं छुए है। आ तोहर हम शासन ये हमरा बात रे। फैस जेबा, फैस जेबा, तीन छोड़ के भीतर में चल और जान छै और जान की केस के बड़का होइ छै। ए, के की कहलक हमरा रे? के की देखलियै कहलक? हमर बाप। हमर बाप हमर काका। देह पर चढ़ि भाजी भाजी तोरा मार देबो, हमरा हम। या सब गे जल्दी हट हमर कुत्ता लग के कोई ने छू रहली हन। मर जा साले। तोरा दिया। तोरा दिया। हथिया। तू सब कथी करै छै? ए हे मारे दै छी। प्राण बहुत से बहुत निकल। आदमी छै। अरे मार दे रे बड़का फसाद भऽ जेतौ रे, बड़का फसाद भऽ जेतौ। धरानी सगर बेगरा। बेचारी कमा के भर भर थारी खा छौ, ओमे तोरी सात रहल। बहिनी। कतनो कुछ भऽ जाय सब एके होइ है। तू हमरा पर हाथ उठेबे? ये अहाँ चलि जाउ। तोरे भोंक देबो। सही कहै छै, भोंक। नहि रहबै एकरा घर में, एकरा जे छै से कंठ में भोंक देबो सोझे ऊपर। मारि कऽ हमरा खा जायत। अहाँ तऽ झूठे के आगि लगा देली आरो आगि लगा बात बोल बोल के। अहाँ तऽ बजबे नहि करू। क्या बोलिए हमरा? महाभारत करै छै। लादी के गे जल्दी हट तऽ लाठी चले है गे। हमरा बहिन के मारे। भैया भैया अहाँ जे छै से ओहिना छी ने, साला फटले बाप के बेटा काट देबो रे। साला तोरा काट देबो। साला काट देबो हमरा। ओकर केना काट मार देबो गोली हमरा। मार देबो गोली। गोली मार मार देबो गोली। गोली मार देबो। सार बम्बूक दऽ देबो बम्बू। गैर में बम्बूक मार देबो हमरा। साला देख तो कते पावर हो। चल गे तू रे पावर कते हो। कोन पता न तो मिली है तू। जी के जिए के होश नहीं रहतो। हमरा मारै छियै। सुनू, ओना जे मारै छियै, साला भऽ गेलै। हो जायत ने। आँय, सती बहिन के रिक्स लै छियै। तोरा से पहिले लहास कऽ देबो तोरा। ए जी जी के नहीं जाय देबो तसे। मर्डर कऽ देबो मर्डर साला। बस के छोड़ा के कहि के मर्डर कर देबो। चलो तू, तकर बाद थोड़ा सा जाओ अपना घरे, चलो तू। नहीं रहबे, मर चल जाओ। दरवाजा पर से। अच्छा जा जो दरवाजा पर से। बाप रे बाप, बड़का दरवाजा। केना मतलब फंसा देबे तू सब, फंसा देबे। रे और जात के हाथ नहीं उठबे रे, हमहू आर फंस जाब। चल जाओ, चल चल ना तोरा मार देबो। छोड़ दी, छोड़ दी, नहीं जो नहीं रह। छोड़ दी, छोड़ चल भाई चल। ई टुड़की बा के चलते सब भरि गांव के मनसा के बोला ले आओ और जुआ खेल। गाइस, हम देखी की ताश करियै? ताश हम खेले की करियै? ई ताश ताश खेले खेले के सब ना एना ने भेलै घिनवा। हम केकरो बजा में जाइ छियै का? कहीं आँय? पढ़िया, हमरा कहीं। दरवाजा पर साइड कर बैठा समा संग टुनकी बात है। हमरा बात में उलझा दै है। खेला ना कक्का, खेला ना कक्का। खेला ने हमरा ई अपने आम गा आम पटाबे के छाल का के आ से सता नहि चल गेली। दिहा चार छोड़ के भीतर में टुनकी बात है ने। हम नून रोटी खाब लेकिन नहीं रहे में रहो, ये नहीं रहो। ये रुकू ये हे बुझा बुझा ये सुनू ना ये हे छोटका भैया सुनो। बुझा भाग गेलै मौगिया भाग गेलै। अब सबटा हमरा घर के काम काज करे पड़त। आ झूठो में मारि पीट कऽ लेलहुँ। तामस पीट में आबि के ओकरा दू मुक्का दऽ देलियै। दू मुक्का हमरा मारि देलक ओ। आँय, आ ताहिके कारण मौगिया छोड़ि के हमरा भागि गेलै। अब कहिया एतै नैहरा से नहि एतै से नहि जानि। आ जब तक नैहरा से नहि एतै तब तक तऽ हमरा बर्तन माजिए पड़त, बर्तन माजिए पड़त। ई सारा सारी हमरे में गलती बुझलियै दर्शक बंधु, सारा सारी हमरे में गलती छलै। आँय, मौगी हमर देहारी खटै छलै आ हम घर पर बैस कऽ खाली गुबुर गुबुर खाइ छलियै आ ताश खेलै छलियै। ई हमरा करबाक चाही। यो मौगी के काम है घर के, से घर में मौगी रहल अपन घर के सबटा काज काम काज केलक आ मर्दाबा के है कन बाहर के काम काज। तो मर्दाबा भऽ कऽ हम घर के काम काज करियै आ मौगी भऽ कऽ ओ बाहर के काम काज करे, तहिना मारियो पीट नहि हेतै आ छोड़े के नहि भागतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कोढ़िया कखनो नहि बनब, कखनो नहि। अरे मर्द जकाँ मर्द छी तऽ मर्द जकाँ जाउ आ मैदानमे एकदम काम काज कऽ के चलि आउ। ई नहि कि मौगी जकाँ घुसिया रहू घरमे। जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।